साथी सब डबल टैप टैप करू अहाँ सब स्कोर बढ़ाओ जल्दी जल्दी आ हमरा लाइव में 200 आदमी छी 200 जना हमरा आईडी के फॉलो करू फर्स्ट वीडियो के जाकर लाइक करू हाय हाय कोकबा हेलो मोन हाय में पेट भरत यहाँ के आई रूप से ना बो तोरा कोनो काम नहीं देखाई हो ये ओते जोर से नहीं बाजू लाइव में छी बुझली कि नहीं कथी कथी पब्लिक के दैया के दैया ओय में कथी में ढौआ मिली हजार पर से पेट भरे वैसा रुपया लगा के बस साग हो देने कोनो काम नहीं ते कर लागी हम सब काम कर के मर जाओ गाय जी हमर मजरी दिया हां अकेले के कहूं मर जाओ सब दिन अहाँ के लाइन में डबल टैप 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 तो गहने कर दिन यहाँ के जाए हमरा वही से दे दे देखियो गाय जी देखियो कते कमेंट आवे लगले कि से कथी के झगड़ा होई यहाँ घर में दिया नहीं हम तो आराम बचबे के आराम बचबे भर नहीं आए भगवान करा के लाइफ साथी सब टैप टैप करू घर के एकोटा काम नहीं करबै जकरा बहु के बाटे आ देखियो गर्दा पड़ी हम कथी छै मुठा के बता जाओ आसमान से हाथ जाओ हमरा गाज हम भीतरी जाइ हां जाओ थूको फेंक नहीं नहीं आब जाओ ना बुझाइ देना कते सुकुमार है के बाप रे बाप एगो ये बियाह काली हम नहीं आयल छी घर बियाह क क नौकरानी बन के हम आयल छी नौकरानी लेके हमरा काम कराबे अब के चल गई बैल के हमरा बुझा प्यास लागल है पानी देबऽ पड़तै रुक हम पानी दऽ दै छी चलू ना आराम करू ना काम कऽ के देह पूरा बदन टूटी हमर थाकि गेल छी हैं घर के आदमी मरि गेल है हैं किया कते नहि कते मौत होवे के बात है तू तोरी के ता कथी करबी आय लोक गू खेतै तऽ अपनो सब गू खा लेबै लोक घर में ऐश मौज करे अपना सब खेत में गेल छलै ओंघराय आइए खेत के काम जब मैं करै छी ओते 52 बीघा खेत है सब करै छी घर में दू दू गो कनिया है मालो जाल नहीं कर सके घर के चूल्हे चौका नहीं कर सके है खाली अपने सब करै छी तू छोड़ि दही जेठ छी तऽ जेठ के आब कथी करबी जाइ छी तऽ मारि दुनू सुधे कऽ चल जो घर हम कनि पानी तानी कल पर से भरि के पिया दै छी अब हमरा एक रत्ती नहीं मन करे गांव में रही थी मन करे साथी सब हमरा आदि के फॉलो करू मन करे जनकपुर रहती के जनकपुर घर आ कर रूम लो काम करती बनी होटल में हे बेसी नहीं बाजू करे बुझले बहाय दे छी के थूक हल बहाबो नहीं करब हे बेसी बाजब तो हमर दिमाग कनी खराब करू कह दै छी कथी भेल टोकन दीदी अहाँ हमरा एगो बात कहू तऽ अहाँ बाहर से काम कऽ के अबै छी नहि अते बके घर में हम कूद कूद के सब काम करै छी आ उ रूपचंद बाबू tap tap double tap like share करू कोक कोक welcome छै कथी है ई कहू तऽ ढोआ में से पेट भरी ओकर के रूपचंद बाबू कहली गत तऽ घर में टैप टैप कराबे लागी रूपचंद बाबू हम छै कर कर थाई गेली ई दुखाया ई दुखाया तू जांग दुखाया हमरा से पहले कहू तऽ कथी नौकरानी छै घर के हम अरे कते बच कान में झर पड़िया पर हम बुझला करी बनबै छी हम हम बोल छी ने कथी भेल कहू कहले कन्या वो अकेला काम धंधा करते एगो दूगो तुहू और याद होते नहीं होता कल और यादी से अहाँ सब जगह एना घिनाइल मिलाइल जे रहबे तऽ कोई हमरा फॉलो नहीं करतै गेतैया गेतैया ये इंद्रासन के परी हमरा घर में चलल है से एकरा केओ टैप टैप नहीं करते कोई पुछबो नहीं करते टोकन टोकन तू नहीं बाज तोरा दुनू के झगड़ा भऽ जाए हम बात करै छी नहीं कथी अहाँ बात के चुप चुप करै छी के अहूँ घूस तूस खाइ छी कि कथी तू कथी कहता खून करवा दिए हैं हाँ हम तऽ ओकरे पक्ष में लड़ै छी हैं कथी के जे मन से कर चाहे नहीं कर हमर साइकिल के मुंह तू नहीं लगाबो हे कायदा में रहब तऽ फायदा में रहब ओहि दुआरे हम कुछो करै छी तऽ टप टप ओहिमे बीच में नहीं बाजू जा हमरा सोहात लगता हम बचबै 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 बजबै तऽ बाजू अहाँके मुँह यहाँ अपना मुँह में गू खाउ जा भात खाउ हाँ देवा के भात खाए लगी हम का का गू खिलाए बस गू आ देख ली दीदी कते बज कऽ दै छै हमरा हमरा पेट बिहाय नहीं करू बुझली नहीं अहाँ सब सीधा सीधा हाथ चुपड़ी के छप चुप न घर में सबके घुस भी नहीं सबके लाख टका पैसा भी नहीं बुझली तब बता हमरा दिया सबे गोरा अखनी सब करे आ कभी हमरा हरेसमेंट करे करे कोई पुलिस देखै छी हम तऽ पुलिस नहि देखले छियै के। पुलिस स्टेशन में तऽ थूक दे के मुँह पुलिस सब ये आँख मुदरा कत नहीं मन हबा जा न कन्या जा कहियो चुपचाप रह ना मुँह पका बोला हम चीर देबै तऽ हम तऽ कोनो छोड़बै चुप शांत हो शांत आइ चल के अहाँ मम्मी के आया के ढवा दिया लाइफ में का कन्या हाथ बढ़ले ना का झटिया तब कन्या बेसी नहीं बजै छ तू कन्या तब केला पछ लड़ै छी जब अहूँ काम करै छी हमहूँ काम करै छी पछ लड़ू झगड़ा करू ओकरा से हम भगाओ ओकरा घर में से हमरा भीन कर दियौ हम घर से नहीं रहबै के तोरी के कथी के काज काज करे क्या है भैया कथी भेलै नहीं कथू भेलै नहीं कथू भेलै कहीं ना कहीं हल्ला होइ छलै केला हल्ला आबै छलै हम नहि सुनै छलियै। छलै ओतऽ तक आवाज जाइ के आँय कथी करऽ पर लागल है कनिया सब कुछो करऽ पर नहीं लागल जाओ वहाँ आराम करू जाओ तू खाए तू ला। खाली मुंह बंद करा दे नहीं तऽ एकरा सबके हम साइन कर देबै हाँ जाओ न झगड़ा नहीं करते से कोना बचतै कथी करू हम अपने परेशान छे एकरा दुनू से झगड़ा लड़ाई में तू तो हम एने सब रहे परेशान गे बेटी हम चाहे छी घर में ने सबको कितनी निमन जखा मिल कर रहे परिवार तब बढ़िया रहे कोई अलग कोई अलग कोई अलग रहे तो नहीं बढ़िया कहियो नहीं डॉक्टर कहियो नहीं सब चल नहीं चल छोड़ू सुनत की भेलै अपन ईमानदारी है ने जो बाप के खाल दे हम भाई चढ़े भाई भाई गेलू सर एते गिफ्ट पठबै छली विदेश से हम आखन नेपाल में चलते रिप्लाई नहीं कर फोन नहीं उठबी है एक बेर आरो लगबै छी जा बिजी आ भैया हाँ कथी कर छा छत पर छत पर हाँ कोनो काम करै छी बुआ रौ कोन काम बड बिजी बुझाइ छ विदेश वाला काम एते से करी छ की ए गोलुआ ओते दिमाग केला लगबै छै हैं? विदेश वाला काम होतै से भऽ जेतै बौआ देखी हे एगो प्रॉब्लम बुझली ओही प्रॉब्लम में हम फंसि गेल छी ओही प्रॉब्लम के सॉल्व करै छी बुझली कि नहि केहन प्रॉब्लम भैया कतू पैसा उसा फंसि गेल हो हाँ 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 करेक्ट उहे पैसे पैसे के मामला बुझली पैसे कनी मनी फंसि गेल है उहे ट्राई मार छी फोने नहीं लगी है केहन पैसा कतऽ हो फंसि गेल रुक ना रुक देखी देखी केहन पैसा हाँ देखी हम विदेश में छली ना ई बात केकरो नहीं कहिए नहीं तो मारबू दू झापर नहीं कहबो सुन विदेश में जे छली ने हम हाँ तो हम ओहि टिकटॉक चलबै छली हाँ आ गिफ्ट सब मारे रखने छली खरीद के एगो छौड़ी से हाँ। हमरा कांटेक्ट भऽ गेल बुझली हाँ ओहि छौड़ी के गिफ्ट पर गिफ्ट गिफ्ट पर गिफ्ट दैत रहली हम कहलक कि नेपाल आयब ने तऽ हमरा से बोलू बतिया फोन करब नंबर पर वही नंबर पर फोन लगै छै लगबे नहीं करी देखिए भैया छौड़ी हो के मौगी हो हे छौड़ी के मौगी में बार घर के बियाह भेल तऽ छौड़िए रहते ने कि मौगी भऽ जेतै ए भाई के बियाह भऽ गेलो तऽ मौगी भऽ गेलो तोरो नहीं अरे बेसी लबर लबर नहीं बोल बुझले जो तहन से भाग जा भाग दिमाग का गेले तू जाइ छी ई ई बुझाइ ए भाग के ना मार बुझ के झापर के ने चल बा आईफोन है आईफोन नहीं तो गायब 1.5 लाख के हाँ जो 5 लाख के जो अपन काम करे और हम यहाँ टेंशन पर टेंशन हो या एकरा बुझाइए कि एकर फोन केला नहीं लगी है हमरा केना बुझाइए कि हमरा से एकरा बात करे के मन नहीं है हमरा तेना डाउट लगे नहीं नहीं एना तो नहीं छोड़बी हम सार के बड़ी महंगा महंगा गिफ्ट पठेने छी अब एक बेर आरो ट्राई मारै छी +977 हाँ कॉपी नंबर ट्राई अगेन लेटर सार के बेटी हमरा बुझाइ ठकि लेलक नहीं एकर लोकेशन पता लगबी हम अभी एकर पता लगबी हम खो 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 नादी में रहै छै मुँह लगे ए की आ, जाय जाय छी बकरी लऽ कऽ बकरी के धऽ देबै खेत में बकरी के धरे खेत में बाद में पहिने जे बैठ कथी कहै छियौ कहली बा तोहर परिवार कथी करियो मोबाइल में जे चौबीसों घंटा रहियो मोबाइल चलबैत मोबाइल में उ भैया उ टिक टक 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 बनबैत रहे क्या आ भुलायल रहे कथी कहै छै भुलायल रहे है आय तू हमरा सिखबै अबै छै घर के काम के करतै घर के काम सबके मिले बांट के करते कि के करते तोहर घर वाली मिल बांट के नहीं करे हो आय सब सब पेरान हमर घर वाली रहे पेरनी में पेरल रहे हमर घर वाली ए त आब सब दिन से केने देने ओकर हाथ बैठल है तू कोरी धरे ओकर हाथ बैठल है कोनो चीज में तू करती है देख बउआ ओते सिलिया के हमरा नहीं बाज हाँ कोनो काम करतै तब ने हाथ बैठतै ओना केना हाथ बैठ जेतै त तोहर के ये विचार है कि हमर घरवाली मोबाइल तोबाइल नहीं चलावे काम धंधा करे से ने हाँ काम धंधा करे काम धंधा करते बढ़िया रहते ओहि में चला के कोन फायदा ठीके ठीके तो तू हमरा हल्ला नहीं कर कहि देला हम बात बुझ लेलिए हम ओहन आदमी नहीं छी जे बात तोहर नहीं बुझबो कहियो बात के कटलिएगा तऽ से कहलियौ हँ मान के चल काल्हि के दिन में हिना बिना नहीं होय कैला कि- भेले भेले हो बुझै बार छियै देख- सब तोरा बहू के चढ़ाल हो देखै छी। हमर बहू नहीं चलेते मोबाइल से ने रह एतबे पर न्यूज नहीं देखै छी रे सार न्यूज नहीं देखै छी आँय नीक बात कहै छी तऽ कौट लगे हँ कर तोरा सबके जे मन होइ से कर एहने एक दिन हमरो कंटेंट क्रिएटर बन के मनी बड़का अखनी तऽ छोटे छियै लेकिन बनबै बड़का हैं आया अहाँके की मन में है आय सबसे हमरा बात सुनायब घर में कथी भेलै से अहाँ एते मोबाइल केना चलबै छी आँय काम धंधा छोड़ि छाड़ि कऽ आ खाली मोबाइल में अहाँ लागल रहै छी ई बड़ नीक बुझाय अहाँके गतिया गतिया हम बुझै छलियै हमरा मोबाइल के देख कऽ जरबे करतै जरनी मौगी सब तोरी के कत दूध तोरी के करै छियै ए मोबाइल से नहीं होना नहीं जोना कथी होते मोबाइल से आय होना नहीं कैला जोना। जरनी पड़ते काम धंधा करू ने चुप। बैठ कऽ। एहि मोबाइल से कते होना नहीं जोना है ना से लभली के पता है आ शायद ई बात ओकरो से कन भनकी लागि गेलै तऽ खल बनलियै तऽ चुलबुलियै तऽ जरन पन्नी होई हमरा देख के कथी एहिमे से एहि मोबाइल से आब तऽ हमर सब चीज पड़ि गेलै टिकटॉकमे हम एना कऽ लाइवमे चलि लाइवमे अयली गेम तेम खेलली तब कथी कहै टमाटर नामके एगो बड़का गिफ्टर हमर दोस्त है से सीधे फेंकी बड़का बड़का प्लेन सब यूनिवर्स सब डॉल्फिन सब सीधे फेंकियै तऽ ओहिसँ हमरा बहुते कते 15,000 डॉलर है $15,000 तऽ ओहिके तऽ बहुते ढौआ होतै धछिया है सब कोनो कते देने देख लेने तऽ आब भोले भके बोले केना के ई पैसा के हम बोलू बमफारी करू केना के बोलू लोक ला बाजू ढोल पीटू फाइटो लेतौ, फाइटो हाँ, लेतौ। फाइट लेती वही तोरा तऽ कहै छी हिस्सा लगैत कतै से जब ओकरा में है तखनी तऽ जर में छी ओकरा बहु के जे चीज से तऽ हमरो दुनू के ओहि दुआरे ओना करी अहाँ कतऽ बौआइ छी आँय तू तोरी के तऽ हमरा मालूम नहि छलै पाई के केना के निकलतै अरे माय गई रुकू ना बैंक में जाकर निकलतै आ ई पैसा दिया ककरो नहीं कहबिए ककरो हम एहिमे से बुद्धि नहीं देबै एगो बुद्धि नहीं कैला देबै देबे तो अपन हाँ। बुद्धि लगेले तो तू अपन पैसा हम रखबे अपन बुद्धि लगेली अपन हम कंटेंट क्रिएट कर छी ओते रौदा में जा जाके स्टैंड पर लगा कऽ कोन सौतुन के कहले कनिका पकड़ दू ना दीदी मुखिया हमरा है हमरा काम है हमरा काम जेना सब सबका कमदारी है दुनू घर में आ हम तऽ एते बड़का काम कर छी से हमरा पता है नहीं घर प्लास्टर करेबै कलर करबै कनिका ई वेंटिलेशन ठीक करबै एसी लगेबै तऽ गर्मी में ठीक है ठीक है ई बात सब नहीं बाज कतौ कोई जे जान जेतौ अपना टोला के तऽ सब सीख लेतौ उहे बात यहाँ के हम समझबै छी कि उ कतबो सिखबियै ने दुनू मोट के सुखल के भैया भैया हमरा कहलक सारा बात बड़का भैया बहू के सिखाए होतै मोटकी के हम सिखाए पकड़ लेली ओकरा बोलिए से कि बहू के बोली बोल रहे है देखियौ बड़का भैया एहि दने बाजत अहाँ एहि दने सुनब एहि दने फेंक देब एहि कान दने सुनबै एहि कान दने निकालबै नहि एहि कान दने सुनबै आ नीचा दने पदबै ओ तो लोग के बात पर ध्यान नहीं दे के है वो तो हुल बुलाए के नहीं है अगर कोनो सवाल जवाब है तो हमरा से करे के हेतै हेतै जा गोर हाथ धोगो कनका अहाँके अहाँके हम कथी कहै छलियै मालूम है ओनर से लिए मन कहै दू चारि मुका धऽ दी पीठ से तऽ सीधे $15,000 अपना में कन्वर्ट भऽ जेतै ओहन बात नहि बात जोर से नहीं बात टोला वाला बात है सास के कान पे चल ने अहाँके कान भरमे तऽ सब अगाड़ी रहैए बोले रूपचनमा के कहि देबै तऽ बहके मारतै मोबाइल छीन लेतै गे गे साँके तऽ तन्ना के मुट्ठीमे रखबै नहि से तोरा सबके बात तऽ सुनबो नहि करतौ भकैया सब सौतीन सब काम नहि करै छी ताहि लए सबके डाह पड़े नहि करबी अन्य टांग पर टांग चढ़ा के एना कलाइमे बैठबी आ टप टप गाजि कहबै रे गोली भाई बहुत जरूरी भाई तोरा से काम है तो विदेश से अइला तोरा गर्मी हो नहीं। नहीं हटे करा गरीब से कथी बात करबा नहीं गर्मी गर्मी उतर गेलै सुन है भाई एगो हमर इतना बके काम कर दे भाई कथी कहा हे तोरा ओहि दिन मारली ओहिके लागि माफी चाहै छु कि सुन है हमरा की ने जे ओहि दिन जे कहैत रही हम ई नंबर ले आ हमरा लोकेशन पता कऽ के आ बताते एकर घर कतऽ है तभी आईफोनो ने नहीं छुआ दे छला हा ले ले छु ई तोरे मोबाइल तोरे ई ई नंबर किनका डायल करके लोकेशन पता करता है एकर घर कतऽ है कोन जिला पड़ी है ओ पता तो लगा देबो अकाउंट के स्कैम त स्कैम ने जे हमरा फंसा देबो तब दे तोरी के तू केला डराइ छै देखी ओहि दिना जे कहैत रही छौरी से जे बतियाइ छी हम ओकरे विदेश से हम बहुते गिफ्ट पठेने छियै बुझलिए ये वही गिफ्ट वाला हाँ ओकरे नंबर है आब घरे नहीं पता लगै छै लोकेशन चेक कर ना घर कतऽ है से हे बुआरे हे बहुते पैसा ओकरा पछाड़ी लुटा देने छी की कनी देखी ने देखी ने कनी होतै तब देख ले ने। विदेश गेल छला उहे गिफ्टे मारऽ लागी ने की करी बुआ हे हमरे किनका टिकटक के नाशा लागि गेल छल की आ बड कमाइ छल जे मांगे छल दऽ छल जरूरी है जब जरूरी है आब टेंशन से हमरा माथा फटैया फोन कर छी फोने नहीं उठबी नहीं करा टेंशन चला दुकान में चला चौक पर जाए पर दो ई कोन मौगी नहीं है तेका ल तेकर लोकेशन ट्रैक तो करऽ पड़तो कह देतै हाँ वही द्वारे कहै छियौ चौक पर चला चल हम ट्रैक चेक तो करबे करबे जते पैसा लागो ओकरा पछाड़ी 70 रुपया लुटा दे कोनो बाते ना चेक करावे लगे कते चल जान जान कनिया सब जान घर में पीहा कोयला देती से घर में मार्किन के घर मिलेगा थोड़े वो निमा घूम के देखा के पीछे से हम तऽ मुंह कान झप नहीं दोसर लेखा उघार नहीं ली छी हे फिर हमरा जब बाजू नहीं सकत छी हम अखन तक तोरी के केकरो लागि जाइ फेर देसी। ए करै थी कनिया सब दिमाग रहे खराब कर हल्ला टैं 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 कौआ है जना लो तू तोरी कते तान के सुरकै छी मुंह पका ले। बाप रे बाप, अपना साई के देखबे नहीं करी, मेकअप करे साई मुंह के पीबी त लाज नहीं हुई। रूपचंद बाबू भैया के बारे में कला भनर भनर अहाँ करै छियै। हे कुक बाबू हमरा पे नहीं बाजू बुझल कि नहीं? कि दिया के दिया कि मझला के नाम ले छोटकी लेबै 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 कथी है हरदम सब रूपचंद बाबू रूपचंद बाबू रूपचंद बाबू कहने लगे हमें बाबू डमरुआ बाबू। रूपचंद माँ हमरा मजाक करे वाला तऽ हम कहै छी आ कोकबा अहाँके मजाक करे वाला हबा नहीं त से की करबै रूल्स ब्रेक आब करबै। अहाँ भऽ गेली बड़का हम भऽ गेली छोटका। कनिया चुप न कते तुसन कर कर करना छाय गई तू हाल हाल चाय चाय पिए हम निकलब तो मार करा जे होई से कर पी। बौआ रूपचंद के घर कोन है? रूपचंद के रूपचंद के हाँ कौन काम है से? नहीं एगो काम है पहले काम है कोन पहले काम है एगो काम काम एगो काम है कहाँ न है कौन काम है सामान्य कहाँ है बौआ है पर्सनल काम है कि ये घर है रूपचंद के? हाँ इहे घर है कौन काम है पर्सनल काम हमरा नहीं कह सकै छ। ए कह सकै छी कि बुआ है है चला चला भीतर चला कहै छो चला। हाँ याबा लेकिन हमर अंकल लेकिन त न हो घर है। आ नहीं कोनो बात हम सब बतिया लेबै चल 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 चल। हमरा एको रति रूपचंदवा घरवाली के धुआं नहीं सोहाइए। हमर धुआं कला सोहैते सोहैते ना बहु के चिकन की के तऽ सबके तऽ बहुते के सुनाई कब सुनाई हमरा पछलर छी जटका जटकी के बुझली के चुप रहो लड़ती तऽ मछली लड़ता हट लो में भाग ए हम छे के छौ में भाग धिया पुता पागल करवते। ए हम गिफ्टर गिफ्टर विदेश वाला गिफ्टर आ फोन कत रखने छी फोन किना लगिया गिफ्टर मतलब के मागे गई के ना के घर चल ले हाय कोन टमाटर कोन धनिया कोन मिर्चा कोन कटहर बरहर हम के कोन चिन्ह छी। ए अते जल्दी हमरा बिसरि गेली नै आय आ डबल टैप टमाटर जी करू के करैत रहलै आय कहू त पहिले बड़का बड़का जे गिफ्ट फेंकत रही यहाँ लगिन से कत गेलै? हमरा लगी ना टिकटॉक में एगो आर छोड़ के ना मिलला भली टकरा लगी। ए औ सार ई गिफ्ट फेंकने ते रहते तान से बजही। देखू आ के लोबे हम गिफ्टो फेंकली नंबरो देली आ व्हाट्सएप में गपो केने छी बातोचीत केने छी आ नंबर लगबै छी त अहाँके नहीं लगैया ई कोन बात भेल कहू त बढ़िया बात लगैया? ओइ बात राज कहिया हम बात केने छी अहाँ जरे देखियौ हम लिस्ट देखाब अहाँके। हमरा एक सुंदर गोर है लाइन आ कते घर रे कथी है? ए भैया देखो हमर घर है बरहरपुर बुझला हाँ। त एकरा से माने बातचीत होए लगल हम विदेश रहली। अच्छा त ई एकर आईडी अली हमरा लगे त ई हमरा कहे गेम खेलू आ गिफ्ट पठाऊ त हम बहुते महंगा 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 गिफ्ट एकरा हम पठेने छी आ बातो केने छी आ अभी फोन लगै छै हम नेपाल एलियै त फोन नहीं रिसीव कर रहल। के नहीं भैया हम केकरो गिफ्ट टिप नहीं लेने हमरा साई अपने गिफ्ट झूठ देत बाजिए, रहे झूठ बाजिए। ऊ झूठ बजे त तू करा फेकलही आय फेकलही करा क्या कहल का ए क्या कहल का तोरा फेका? ए हम ये कहने राय का फेकलिया तू कहल का सही में कहै छियै, सही में कहै छियै। दबा जल्दी निकाल हमरा ए, खोल ना कार जल्दी। निकाल। ए, खोल ना। आवया सारू गिफ्ट फेकै या फन्ना फेकै जा ई कनियो आप आप केहन मन लगैया सच्चाई तऽ आगू में चलि आयल आप बोलियो ना आप बोले में एकरा लाज लगैया। हे दीदी है ओहने लोभ में डॉलर के लोभ है कथी लोभ में है कथी लोभ में ई नाक कान कटाए त टोल के आदमी जानते त कथी कहतै? हे अहाँ नहीं बाजू होते आब दी रूपचंद के जब बात रूपचंद के कहबे हमरा नहीं झगड़ा लड़ा के रखे। हां तू सही बात कहै छी हम एकरा जे मुंह कथी लगाओ आब तो छोड़े के कहै छी। बे मार गई नहीं दीदी गोर लगे छी नहीं कहियो ओकरा मार देती हमरा छोड़ देता ना दीदी। अब हमरा से गलती नहीं होती सच्चो कहै छी हम के नहीं दीदी एकरा माफ नहीं करू बुझली मार पे ठीक वाला गप चुप हटो ये से चुप ना। हे दीदी सच्चो अब नहीं लाइव में बैठबे घर के सब के धंधा करबे अहाँ लाइव में अब से मान के तो उ कमजोर आदमी छलै तऽ ओकरा मारि के पीट के भगा देली। उहे तऽ कभी बलगर आदमी रहते तऽ घर से उठा लेते कि नहीं उठा लेते? आय कनिया, आय अपना सबके ससुर भैंसुर एक गांव में कते नाम कमा के गेल के, आ तू जे एहन काम कर चार गो लोग जे जानते तो कोन नाम आ कोन इज्जत? आय हम अपना में झगड़ा लड़ाई नहीं होय कह के सब चीज चुपे चाप क दै छियै, धऽ दै छियै, सारा हरेक चीज ढौआ कऽ लै छियै। ढौआ आँय? कमाइ छलै। लोभ में छली पड़ि गेल, सच कहै छी, कैला एते भर कब छी कहि देते मर भन्ने भन्ने हम तब खुशी होत, बड़ खुश होबी हम। हम मर जाए, हम मर जाए, सब जाब सबटा काम करब आ लाइफ टाइम नहीं बैठब, रील्स तिल्स नहीं बनाब, खाली घर वाला के नहीं कहबै, भैया गोर लगे छियै। नहीं कहते है, छोड़ दे। सेहे बात नहीं कहबो, लेकिन आइ के बाद एहन खबर तबर सुन नहीं लियौ। नहीं नहीं भाई, बढ़िया बात नहीं। आइ के बाद कहियो नहीं। भैया कैला एकरा माफ करिए, रूपचंद कहियो यहाँ जाकर। कनिया एक बारी माफी कर दहो, ई छौड़ा के जे मालूम होते रखते एकरा। कथी के रखते? रूपचंद माने एरिया के भगा दी एकरा। आ जे कभी से हम कह देबे। हम जरूर हम अपने कह लेबे, जाओ जाओ जाओ। दीदी कहियो नहीं। हम तो नहीं माफ करब जे बात है टोकन करवा ले। देखो अपने घर के बुझला अपना में झगड़ा कर रूपचंद का भगा देते, वो सब नामे हंसते। एक बार ठीक है, हम एके सर पर एकरा माफ करब, कहियो सब वीडियो प्राइवेट कर उड़ा वाला। गई माय गई लाइक घट जइते त हम कहबे भाई, नहीं हम कर त दै छी, अभी करै छी। अभी कर। छोड़ दो, होते हो हला नहीं कर अपना में। आबै जाओ मनीषा। देखियो या या भी तक कह दै छी, या लू लू भेलै लू सब कह देलियै। आ घरो के दू गोटा रहत करा, बुझला कि नहीं? मुँह आब अभी जाओ, साँझ पे गेली भनसा करियो के जाओ। चल छमके हम नहीं जाए। जो ना गरिया दिन आंटी के ना अखिन ते हम चल जाए अंटू के हेल्प कर, अंटी गलती कइल के त अपने भनसा करती। चुप, हम अपने कले भी ढोल नहीं पीटू लोग हते कान खराब। जा बर हम अभी छमरिया हाँ, जाइ छी, जाइ छी। है बेटी तू कोनो बात को बोल बजिया। चला हाथे भी घर में जाओ बैठू के बुझलिए भनसा करती हूँ। कनका ओरिया देब त हम जरूरी नहीं है के बुझलिए। तोरा सुन के हमर मन नहीं बुझल ने, काम धंधा करी जते तते फुर्ती में रह। जाओ ना, हम तो नहीं जाए। सब घर में एक पे एक है, कुछो करो, हम तो केहनो के घर के अपन समेटे के राखब, छिड़ियाए।